ई छौड़ा कतऽ रहै छै टेम्परेरीमे नहि रहै छै मागे पिया टटा गेलै ने कम असकरे हम कते कमेबै मरबू हँ तोरा की भेलौ हमरा सर स्कूल में चंदा दे ना भैया से नहि मांगली भैया से मांगले कि हमरा नहीं से पैसा एको टका ना से कहै छौ हाँ कैसे कि मास जो मांगी हमरा नहीं छी मास्टर के तो फीसो नहि देने छी कुछो ना देना आ तब छी अलग से सरस्वती चंदा मांगै छै हाँ केहन बेईमान ओ चंडाल छै हैया देखै छी पियर टटा के हटा गेलै ने कमबै छै ने पानि दै छै एक चूरू भरि दिन भोरे सँ निकलै छै कतऽ रहै छै टीडी फीसीमे ओ टीडी फीसी काम जेतै हमरा सरस्वती पूजा लग छै गेलै हमरा जब पैसा देबी तब ने मास्टर में देबै अच्छा स्थिर रह ने कोनो व्यवस्था करबै आबै छै ओ चौड़ा पुछबै मालिक तऽ वएह ने छै घरके गार्जियन रे ओकरे ने बनेने छियै हमे ओकरा नहि रहै चिष्टा जे छोड़ाके फीस नहि पड़लै स्कूलमे सरस्वती चंदा नहि देना छै तऽ मास्टर तंग नहि करता गए अरे एलो कहि देलो हमरा गए गए कहैत एलै हँ कतऽ छलै भोरे सँ बिजला मामा के छोटकी बेटी छलो ने हँ ओकर बियाह सेट भए गेलै सेट भए गेलै तऽ की भए गेलै हमरा पहिले की बात- की हमरा बात छै? कहि देलो आ नाता दिएबे करतो आब पहिने ओकर नाता जहिया एतै तहिया ओकर टेंशन नहि ने छै हमरा तहिया सोचबै एकर सरस्वती चंदा मांगे छै एकरा स्कूल में फीस नहि पड़ल छै आ तऽ दही नहि तऽ फीस नहि पड़ल छै हमही देबै की कहै छौ मरे गार्जियन तोरा बना देलियो पहिने चुप कथी के गार्जियन बना देली 5 लाख टका बैंक में राखि के गार्जियन बना देने छी गार्जियन वाली बुढ़िया नहि नाता तऽ एतो काज एतो तऽ सेठ भए गेलो आ छौड़ा तऽ छरपटाइ छै सरस्वती पूजा ललचा गेलै हैं देखली की मास्टर तऽ कहलकौ? ओकरा चंदा मांगैत हेतै फीस नहि पड़ल छै तकर परवाहे ने जे ओहो बेदरा पढ़ि लिख कऽ कहुना कऽ लोग भए जेतै तब पुछतै कोइ आइ काल्हि बिना पढ़ल लिखल के कोइ नहि ताकै छै आ तऽ पढ़ल लिखल के नहि ताकै छै तऽ एकरा एमबीबीएस डॉक्टर बना दही ने एकरा हाकिम बना दही ने तू हम नहि सकलिए हम अपना लए पढ़बे नहि केलिए पैसा खाली एकरा कतऽ हम पढ़ेबै गे अपना तऽ पढ़बे नहि करी तऽ पढ़ै के मरम बुझबही केना ए पैसा न कौड़ी आ पढ़े ले मांगिए 500 टका तऽ दे 200 टका पढ़बै ओहिना मुँहे लगा पढ़ा लै छै हमरा नहि रहै ओहि दिनमे सकरता तऽ हम की करबै सकबै तब ने हम तोरा पढ़ैतियै आब सकरथा बहुते भए गेल छौ हाँ, की एकरा- कहै छी हमरा तोरा गाड़ल छै हमरा ला तऽ जहिना तोरा अनपढ़ मूर्ख बना देले तेना चाहै छै ओकरो बना देबै अगरा पढ़ेबै हम नहि जो ने ओकरा हमर वैज्ञानिक बना जेतै देह के खून बिक जेतै डीह बिक जेतै तब पढ़ेबै एकरा हम देखले देखले की कहलकौ छोड़ दे, एकर टेंशन नहि ले नहि हेतै तऽ घरे छै ककरो बैंकमे भे भरि देबा तोहर फीसो बुझा देबै सरस्वती माताके तऽ जतऽसँ हेतै हम ततऽसँ चंदा देबै। ए बाप रे तऽ ककरा सुनबै छी घरे लिख देबी तऽ जो ने लिख दिए घरे लिख देबै बैंकमे भरि की देबै देखले घर हमरा आर का दुनू प्राणी कमबैत कमबैत देह पर खरन उड़ि गेल छै पियाज देखै छी टटा के हटा गेलो कमबैत कमबैत खर्री तऽ उड़ि कमे नहि छौ जहने अपना छै तहने घर वाली छौ कोढ़नी आ कोढ़िया खटै छै हम कहलकै आ हम नहि खटै छै हम सुतल रहै छियै आ तोरा पलंग नहि पर खाइ छी तोहर बहु नहि खाइ छौ घरमे तोरा बहु के लत्ता कपड़ा लगै छौ ने तेल जे सिन्दूर दै के तेल जमुना नगर पलाय बोर्ड में पलाय उगते पैसा कमेते से दे हेबे न करै छी ओहो देखै छी की कहै छौ पहले चुप जोना रह रे। ले लो पलाय बोर्ड में पढ़ल लिखल रहते तब ने बतेते काम तो करता आ पढ़ले ना रहते तुरंत कहते जो घर जो पलाय बोर्ड में पढ़ल लिखल नहीं चाही खाली मोटा उगते हाँ। पलाय से भए गेलै एकरा पढ़ा दे पलाय बोर्ड में एकरा हम नहीं पढ़ाबा सकबै एकरा पंजाब पढ़ा दे जमुना नगर जो पढ़ल लिखल नहीं रहते कतौ ट्यूशन में हरा जेते तै लए हम पठा देबै एकरा जाबे पढ़बे लिखबी नहीं ताबे कतौ बाहर नहीं जा देबो देख लही ने तो टेंशन के लै छी हमरा हमरा पैसा दे फीस देबै ओकरा आ एकरा हम घरसँ निकालि देबै यार आ जते ई हमरा पैसा रहै छै एकरा संगमे भऽ कऽ साड़ी लेतौ लिपस्टिक लेतौ हमरा फेर लग कहै छै कि लवली पैसा नहि लेतौ। छै तऽ मौगी के साड़ी आ सजा लिपस्टिक जे नहीं देबै हमरा लए मौगी रहता आ ओ बेदरा के जीवन बर्बाद हेतै ओ केना गुजर करतै केना रहतै ओ तऽ से तू जानी ना जनमे ना छी तू हम अपन जानबै हम कतऽ जेबै कमबै लए जाइ छियै जगह छै ने रे चल भरि देबै बैंकमे नहि बहुत तऽ 10 लाख उठा लेबै ताबत तू ओहि लऽ कऽ पड़ी बैंक वाला तऽ तुरते पैसा ने नहीं चिल्लाबै छै बैंक में भरि देतै जो ने भरि दिए अरे निकल हमरा घर से चल चल निकल दुनू प्राणी निकल हमरा घर से बाप के कमेल हाथ छौ ई संपत्ति चल निकल हमरा घर से दुनू टा चल निकल आइ निकालबो दुनू के घर से दुर्काल छौ एहि घर में यार पैसा नहीं देबी छोड़ा के ओतऽ से मास्टर पठाबै छै घर लगा लेबै। उ नहीं देतौ पैसा तैसा कुछो न नहीं देता नहीं देतौ हमरा तखने कहलकै जो हमरा नहीं पैसा लेकिन कतेक केबाड़ लगा लेलकै हाँ तोरा कतेक तेज देबै छै यौ छोड़ा मुरुख भए जेतै ने तऽ सब दिन हमे जे जे कहबै हर जोतै लए कहबै कोदारि पारै लए करबै हम दुनू प्राणी बैठबै ओकरा नौकर जकाँ चलेबै भुसकुल रहतै तऽ से तऽ कभी नहि भए सकतौ अरे चल चल। चल जाइ छै बैंक लग फेंक देबै खुरपी के बज्जर खसा देबै जो चल चल टका जाइ छै हेतै ने चल लिख देबै चल लिखिए देबै एहि जगह और जो लाल पुर्जा नहीं रहतो लाल पुर्जा तो बाप के हुड़िया दे दे ओहिना मुँहे लऽ कऽ दे दै छै लाल पुर्जा तऽ हमरा नाम से छै ई बाप करै छै जो ने दिया दिए चल मागे ना। लाल पुर्जा लेलही से तऽ लाल पुर्जा नहि लेलियै ने नागरिकता लेलियै तऽ ओहिना थोड़े देतौ लाल पुर्जा ले अथी नागरिकता लेबी तब ने जमीन के राशि करतौ बात तऽ तू सहिए कहलियै हमरा दिमाग हमर काम नहि करैया बुझली ने चल चल लाल पुर्जा ई लए के रामलाल हमरा चल तऽ कोना ओकरे कहिए देतो आ हाँ, नहि चल। देतै ने तऽ घरे से निकालि चल देबै। तऽ। चल तऽ लाल पुर्जा ले ले तब ने देतौ ओना नहि दै हमरा छै कहै छौ ने तोहर चिंता से हमरा तोरा टेंशन हमर दिमाग अखन हरा गेल छै चल या बुझली तोहर टेंशन नहि ले बुझली ने हाँ। जाबत तक हम जीबै तोरा पढ़ा के लिखा के बड़का लोग बना के नौकरी अपना पैर पर दए के तब हम देखिए एकरा तमाशा लगबै छियै हम अरे केबाड़ लगा देने छै अरे खोल ने केबाड़ रे कथी छी कथी छी मैथिल छी दही ना पैसा ई छोड़ा के कतऽ से देबै रहतै तब ने देबै चोरी करे जेबै एकरा खातिर तोरा हम की कहै छियौ चोरी करे लए जाइ लए कमे के तऽ खिपैते छै पोस पाल के एते चारि पाँच ओहिसँ नहि होइ छै कमा के खियाना सब पढ़ेना लिखेना सब होइ छै अच्छा, चारि तब पाँच- ओकरो दिमाग खुलतै खोलकै या कमा के खेतै तऽ चारि पाँच क्लास पढ़ा देलियै तऽ आब नहि जे कमा के खायल आइ काल्हि चारि पाँच असल सी पास वाला के तऽ पियोनो मे नहि राखै छै तऽ नहि राखै छै तकर जिम्मेवारी लेने छियै हम एकरा एकरा डिग्री पास करेबै हम तऽ जो ने पास करा दिए तोरे पुत भए जे तू प्रोफेसर बनि जिया आ एकरा चटिया बना दिए तू हाँ। डॉक्टर बनि जिया एकरा इंजीनियर बना दिए जो नहीं देबी तू पैसा नहीं, नहीं देबै। नहीं देबी पैसा नहीं तू छै हमरा। हे रह ना रे ये ना नहीं पूछते ई नहीं देबी तू पैसा नहीं। चल निकल घर से कहाँ निकलबै? चल निकल हमरा घर से नहीं निकलबै चल निकल नहीं निकलबै तोरे टा घर तू हमर संपत्ति तोरे टा घर जा चल चल निकल निकल हमरा घर से जो ए? चल निकल, मार तोरा दे जो कबे के खैया जो बाहर में कबे के खैया तब बुझिया लगा तकरा बाहर से हम भेंट करा दे छियै या तो तू खा या तो तोरा हमरा लग नहीं आबऽ पड़लो गोहरिया लगैलो तऽ तू हमरा फेर कहिया तू जो कबे के खैया आबऽ पर तू हमरा लग तोरा निकल हमरा घर निकल जो जो निकल हमरा घर से नहीं रहा देबो दुनू टा के दुनू प्राणी के नहीं रह देबो आ बहुओ के निकालबो तोरा हमरा लग आबऽ पर तू हाँ निकल घर से पैसा नहीं देबही छोड़ा के फीस स्कूल का उ चाहे छै नहि पढ़ाउ हाँ। भए गेल ओतबे बहुत हमे नहि छै छोड़ा पढ़तै। मुरुख रहतै ने अनपढ़ हाँ। एड़ मुका देबै आ नौकर जकाँ खटेबै दुनू प्राणी ओ बात कभी नहि भए सकतौ रे कहलकै जे कोइ नहि करै छै कमाल से करै छै दसनी बापसँ भेंट करा देबो हो जतऽ तक तू पढ़ सकी चल चल जा चल ना अखनी उठेबै कर्जा चल न रे तेन सरस्वती माताके फीस नहि देबै या। चल अखनी उठा कऽ अपना चंदा दए दै छै फीस पछाड़ी देबै चल चल ना मैं गे हाँ। कथी ले भरोसे भैया के टेंशन देबी पैसा जे जुमै सब छोड़ दी हम नहि पढ़बै पंजाबे चलि जेबू दिल्ली पंजाब जेबही हाँ छोड़ दी हम नहि पढ़बै आब। आ कल दिल्लियो पंजाब में पढ़ि लिख कऽ नहि जेबही तऽ कतौ कोइ बेच लेतौ कतौ हरा जेबही बौआ के मोरबी ओ जहाँ कहतै हम सएह करबै तोरा जेना हेतै तेना हम पढ़ेबो लेकिन पढ़ेबो तोरा चल बेकार में ओकरो टेंशन देबी आ होइ छै तऽ होइ छै टेंशन ओ अपना देखै छी ने अनपढ़ रहै घरेमे रहै छै कतहु जाइ छै घुरि कऽ चलि आबै छै तऽ ओकरा टेंशन यऽ हम सोचना चाहिए छोटका के हम जतऽ तक पढ़बऽ सकबै ततऽ तक पढ़ेबै चल एकटा देखै छी ने बौआइ छै सरस्वती पूजा के दुए तीन दिन रहलै एना सुन चल ने तोरा आइ भरि दिनमे हम कतहुसँ भाँज लगा कऽ साँझ खिन पैसा दए देबो सरस्वती चंदा दए दिहे मास्टरके काल्हि 10 बजे आ फीस कहै छौ ने पछाड़ी देबै। कते तू हमरा तंग करबे से कह दे पहिने। ओ तऽ मानते स्कूल में से। देखै छी? दुए दिन रहले, तीने दिन रहले। कते हम कष्ट भोगै छियै, कते दुख काटै छियै तोरा पढ़बै के खातिर में, कते गजन हमरा होइ छै आ तू मोबाइल चलबैत रहै छी। पढ़ै पर ध्यान दै। देखै छी पैसा के दिन कते बौआइ छै हमे। चल चल चल, नहीं हम मोबाइल पर ध्यान नहीं देबै, पढ़। मोबाइल पर ध्यान दे रहै छी हरदम। पढ़ै पर ध्यान दे रे, दिल लगुआ कपार जरुआ रे जे लोग हेबी से तऽ कुल।